शंभूजी टिकट लै छथि। कतेक टिकट छै मैडम? 20 रुपया। एक आदमी के कते देर घुमि सकैया एहिमे? एहिमे अगर लिमिट पूछब तऽ 3 घंटा छै और अगर लिमिट नहि पूछब तऽ 10 बजे राति तक खत्म हो जायत। टिकट देखो, देख सकै छी, इएह टिकट छै। एहि टिकट लेला बाद अहाँ घुमि सकै छी। 3 घंटा छै, ओना जे छै से एहिसँ बेसियो घुमि सकै छी। ऑनलाइन पेमेंटके सेहो व्यवस्था छै। की चलू चलू, हमसब घुसि गेलहुँ हन मिथिला हाट। आब सुन्दर सुन्दर दृश्य अपना अहाँ सबके देखायब। ई देखू, बाँस यौ जे हमरा अहाँके गाछी कलममे रहैए, वएह बाँस, वएह बाँस छियै, लेकिन अलग किस्मके बाँस छै ई। देखियौ, पोखरिमे घुमै वला शानदार बोट बनल छै। एकर कते पाइ लै छै बोट पर घुमै के? 80 रुपया। 100 रुपया, 50 रुपैआ। देखियौ, ई सब छियै आनंद वाला जगह ने। जिंदगी का आनंद। घुमल भए गेल भौजी? हँ, की सब देखलियै? देखियौ ने, ओतऽ उखड़ि छै, समाट छै, जाता छै, मड़ुआ रोटी बनै छै, मकई रोटी बनै छै, चावल रोटी बनै छै, अथी के साग छै, नोनी साग छै। अपना सबटा धरोहर एतै छै ने। लोक सब आब मिक्सी लै छै तऽ तऽ कंचन पत्ता के साग बनल छै। सब कोई नाश्ता करे छै, खाना खाइ छै, खुशी के बात छै। आइ तऽ अहाँ किछु नहि खेने हेबै, पाबनि केने छियै। हम तऽ व्रत में छी। केना खेबै नहि? व्रत में छी, बाल बच्चा खातिर की आनंद सुरेश जी करै छी। भऽ गेलै घुमल? और हाँ, चलू, संगे घुमै छी कनि। काफ़ी खुशी की बात है कि मिथिलांचल का हाट है, काफ़ी फेमस है, तो आप लोग आइए और इस वीडियो के माध्यम से और आप लोग भी मनोरंजन कीजिए और काफ़ी बेहतरीन है। हम भी ब्लॉग शूट कर रहे हैं और भाई साहब भी। चैनल को सब्सक्राइब, लाइक, कमेंट कीजिए और साथ में घूमते हैं। चलिए, एम्हर देखियौ, ई सब बच्चा सबके मनोरंजन के लेल सुन्दर सुन्दर झूला सब सेहो लगायल गेल छै। आ एहिठाम बहुत साफ सुथरा जगह छै। अखन काज किछु चलिए रहल छै, देख सकै छियै, एम्हर बहुत सारा काज अखन बाकी छै। एम्हर बच्चा सबके लेल ई झूला मस्त लगायल गेल छै, कूदै के लेल, इंटरटेनमेंट के लेल। चलू, और सुन्दर सुन्दर चीज सब देखबै छी। देखू, बहुत जल्द अपना सबके मिथिलाके जे धरोहर छै, जे आब लोक अपना एहिठाम तऽ स्टैंडर्ड भेल जाइ छै, बहुत कमे ई सब चीजके यूज करै छै। आओर देखाबै छी, देखियौ, बाँसक फरकी शानदार बनल छै, देख सकै छियै। एम्हर खाना सब बनि रहल छै, एम्हर खायवला छै, छप्पर के घर, फूस वाला, एकदम शानदार जगह। एहिठाम बैस कऽ खा सकै छी खरीद कऽ। की बनि रहल छै सर? इडली। इडली। ओ। लिट्टी। इडली, इडली, लिट्टी। लिट्टी चोखा। लिट्टी चोखा। अच्छा, सत्तू भरि कऽ। सत्तू। चलू, बहुत शानदार। एम्हर देख सकै छियै, चूल्हा पर खाना बनै छै। कोनो एतऽ जे छै से आधुनिक चीज सबके उपयोग नहि कयल जाइ छै, नहि गैस, नहि कोयला, किछु नहि। लकड़ी पर, चूल्हा पर खाना बना कऽ एतऽ दीदी सब बैठल छथि। हिनका सबके द्वारा एकदम सुन्दर सन पीतल के बर्तन देख सकै छियै। एहिमे अहाँके खाना परोसल जाइ छै। प्योर मिथिला स्टाइलमे कोठी देख सकै छियै एहिठाम, माटिक कोठी। एकर नाम छै भनसाघर। एहि भनसाघरमे अहाँके सब किछु नेचुरल भेटत। कोठी माटिक, जखन लोक आब स्टीलके उपयोग करै छै। बर्तन सब सेहो सुन्दर सुन्दर छै। चूल्हा पर खाना बनै छै, देख सकै छियै। चाची सब खाना दै छथिन। एहिठाम मिथिलाके जे पेंटिंग छै, ओहो बनायल गेल छै माटिके। बहुत सुन्दर सुन्दर चीज सब देख सकै छियै अपने सब। एम्हर किछु आदमी बैस कऽ खानो खाइ छथि। देख सकै छियै, एतऽ देखैयोके लेल बहुत सारा लोक बाहरमे खाड़ छै। ई सब आयल छै देखै लए। सोचि रहल छथिन कि घुसी अन्दर कि नहि घुसी। ई भऽ गेल, जखने घुसबै तखने सबसँ पहिले तुलसी चौरा भेटत, जे अपना सबके घर आङ्गनमे रहबे टा करै छै तुलसी चौरा। वएह तुलसी चौरा इहो ठाम बनायल गेल छै सुन्दर सन। एहिपर हनुमान जीके सेहो बनायल गेल छै माटिएसँ। की किछु कहऽ चाहबै शंभूजी? हँ, जे हमरा अहाँके बीचसँ विलुप्त होमऽ जा रहल छै, ओहि धरोहरके एहिठाम फेरसँ हमरा अहाँके चेतना दैए, उजागर करैए। कमसँ कम अपन कल्चरके, अपन माटि पानिसँ जुड़ल छी, भूलू बिसरू नहि, ओकरा ताजगी राखू। एहि दुआरे कि हम अहाँ मिथिलाञ्चलक लोक छी। मिथिला हाट भनसाघर सांस्कृतिक यात्रा शुरू करू। देख सकै छी, सुन्दर सुन्दर खान पान सब एहिठाम भेटत। आओर उल्टबियौ, ब्रेकफास्ट, नाश्ता, लंच, डिनर एहिठाम हिन्दियोमे लिखल गेल छै। अपने सब देख सकै छियै, जलपान, जलखै, पानि पियाइ, नाश्ता प्लेट, दुपहरिया आ रातिक भोजन, मिथिलाक भनसा घरक सचार फुलही थारीमे, मिथिलाक भनसाघर सचार पात पर थारीमे, अनेको रंग बिरंगक एहिठाम चीज सब खाय लए भेटत। देखियौ, माटिक हाथी अपना सबके जे मिथिलाके जे छै, एम्हर सेहो किछु काज देखा रहल छै। दीवार सब पर सुन्दर सुन्दर दृश्य भेटत। पूरा बाँसक बनायल छै ई, शानदार आबि गेल। हँ, इएह छी मखानक खीर, चम्मच सुन्दर सन, आ ओकरा हमसब जे छै से देख सकै छियै, मखानक खीर। देर नहि कऽ कऽ आउ, फ्रिज महक छै यौ, बहुत ठण्डो छै, शानदार लागि रहल छै। टेस्ट कऽ के देखै छी। अहूँ सबके बेर आबि कऽ जरूर एहिठाम टेस्ट करी मखानक खीर। अपना मिथिलाके विश्वमे प्रसिद्ध छै मखान। चलू, शुरू करै छी। आह, मजा आबि गेल। मोन आनन्द भऽ गेल। एके चम्मचमे फीलिंग सोचि सकै छी। प्योर दूधमे मखानके खीर, नारियल, छोहारा, काजू सब सेहो देल छै। की भाईजी, की हाल छै? बढ़िआँ सर। कतऽ घर भेलै अपन? मधेपुर। मधेपुर। चलू, तऽ अगले बगल के छी। आह, खतम भऽ गेलै ने, मोन नहि भरलै। बड नीक। केतनो खेबै तऽ बिलाले रहत मखान के खीर। एगो मैथिलीमे कहावतो छै कि जकरा नहि हुए ढीर, से खा लिअ एक बेर मखान के खीर। मनसा सबके नहि हैत कतनो खेबै तऽ। ई सब छै इंटरटेनमेंट के लेल छलै, कोनो गपके सीरियस नहि लेबाक छै। पानि देखियौ, एकदम क्लियर पानि। नहि यौ, एने फाइटरके बोतल रहै छै, डर होइए। एते टा नहि रहै छै फाइटरके बोतल, तऽ कनिए टा रहै छै। देख सकै छियै, हमरो किछु भाइ साहब सब खा रहल छथि। सुन्दर सुन्दर मड़ुआ रोटी। की भाईजी, कतऽ से आयल छी अपने सब? बहेरी, दरभंगासँ। चलू, देखै छियै, भाई साहब सब बहेरी, दरभंगासँ आयल छथि मिथिला हाटके मजा लैके लेल। एहिठाम आबि कऽ अपन धरोहर जे छै मड़ुआ रोटी खा रहल छथि। अहाँ की खाइ छियै भाईजी? हम नाश्ता प्लेट दऽ रहल छी, सतंजा के रोटी, तीन वेराइटी के चटनी, एगो चोखा, आ साग। साग देख सकै बहुत छियै। गर्दा छै। गर्दा बनल छै ने। हमहूँ सब खेलहुँ हन मखानाक खीर, मस्त लागल, मोन खुश भऽ गेल। मड़ुआ रोटी और मारा माछ। मारा माछ अहाँ खा रहल छी। देखियौ भाई साहब, मड़ुआ रोटी आ मारा माछ, नहि जी, मजा आबि गेल है। अहाँके भाईजी की नाम भेल? मनीष कुमार। कतऽसँ आयल छियै? बहेरी। बहेरीसँ। अहाँ की खा रहल छी? हम मड़ुआ रोटी आ मारा माछ। देखियौ भाई साहब, मड़ुआ रोटी आ मारा माछ खा रहल छथि। अचार चटनी के साथ में। आहा। हमरा उएह चलै ई मिरचाइ फ्राइ। मिरचाइ फ्राइ। ओ। नमक तेल साथ। चलू। नहि सर। ऑनलाइन नहि करबै? हँ। ऑनलाइन करबै। एहिठाम पाइ खेला बाद दऽ कऽ तखन जेबाक छै ने। एहिठाम बर्तन सब देखियौ, सुन्दर सुन्दर। पीतरके बर्तन छै। हैया दै छी, मजा आबि गेल खा कऽ। एहिठाम एहन एहन चीज भेटत जे घर पर कहियो नहि भेटत। हँ, हमर मारा अहाँके माछ, पूर्वज खाइ मड़ुआ छलखिन। रोटी, मकई रोटी, किदन किदन सब एक सए तिलकोर रंग के साग, अरिकंचनक साग। सोचियौ, मजा हम अहाँ आबि तऽ कहबै जायत। धू ई की छियै। आब टिप टॉप वाला जमाना भेलै। दू एक सए के पनीर आनि लेलक 80-85 रुपैआ मे। तऽ आ एना नहि तऽ भेल तऽ कए मुर्गा आनि देलक। छिया छिया छिया, मुर्गो खाय वला छै। जे मुर्गा आलू सार जकाँ लगैया। मुर्गा सब उएह भगत उएह फेर खायत। ओहि सबसँ बढ़िआँ तऽ ई सब चीज खाउ, अपना मिथिलाके धरोहर चीज सब। ई मैसेज बड़ एलै हन आइ। हमरो पर किया एलै? पता नहि। भूकंप भेलै ने कतऽ? नेपालमे। माछ मुर्गा खायके लेल बगलमे छै नॉन वेज स्टोर, इहो के आनंद लऽ सकै छी। पार्टी सार्टीके लेल नहि जाउ, मस्त जगह छै, देख सकै छियै। बहुत रास लोक एहिठाम घुमै लए अबै छै। एखन दिन यऽ ताहि दुआरे, साँझ के जायब गुम भऽ जायत। बाप रे, लोकक लेल नजर नहि काज करत, ततेक लोक रहै छै। मेला लागल रहै। बाप रे। एम्हर देखियौ ट्रेन, देख छियौ, ई भऽ गेल ट्रेन। ड्राइवर साहब एखन मोबाइलमे बिजी छथि। ई ट्रेन जे छै से सीधा मिथिला हाटसँ होइत अररिया से तक चलि जाइ छै ने कि? हँ। अररिया से होइत मिथिला हाट अबै छै। अररिया से होइत मिथिला हाट आबि जाइ छै। पूरा मतलब पोखरि के पूरा परिक्रमा मिथिला करियौ। हाट के जे छै से घुमा फिरा कऽ देखा देतै ट्रेनसँ। एहिठाम सांस्कृतिक कार्यक्रम सेहो होइत रहै छै साँझ कऽ। रवि ई बगलमे रविए टा कऽ देख सकै, रवि कऽ। एम्हर हमर सुरेश वादेकर जी फोटो शूट भए रहल छै, वीडियो देखियौ। सुन्दर सुन्दर चीज सब। एम्हरो किछु खरीद बिक्री के लेल मस्त दुकान सब लागल छै। मूर्ति सब, श्रृंगार पेटार के सामान सब। वाह, देखियौ, दीपावली के तैयारी भऽ गेल छै। सुन्दर सुन्दर मूर्ति सब भेटत एहिठाम। एम्हर खेलौना सब देख जा ओतऽ एगो। अगर वीडियो बढ़िआँ लागल हुए तऽ वीडियोके जरूर लाइक करी आ कमेंट कए के जरूर बताबी आ अपना दोस्त मित्रके देखबैके लेल वीडियोके शेयर जरूर कऽ दियै। कहिया? देखै छियै, इहो हमर भाय बन्धु आबि गेला हन। की यौ, अहाँ ई वीडियोके अपना सासुर ट्रांसफर कऽ देबै की? रमन जी, हाँ। जाउ, मिथिला हाटके मजा लिअ। किछु खाए जरूर लेब मिथिलामे, ओतऽ भनसा घर जा कऽ। मड़ुआ रोटी भनसा घर छै। माछ हँ। खा ले। चलू। मारा माछ। हँ, मिलते हैं बाद में। ठीक छै, मिलै छी हमहूँ सब। तब तक के लेल बाय बाय, टाटा, जय हिंद, जय भारत, जय मिथिला। अपन बोल यूट्यूब चैनलके खाली अहाँ सब बिसरबै नहि। बाय।